पकड़ू ना। केहन रास्ता है अहाँके घर दिसन के? घरके तऽ बढ़िआँ रास्ता छै। यौ ने, एहिठिना बैठै छै, कनि थाकि गेलियै लड़ैत लड़ैत। हमहूँ थाकि गेली, टांग दुखा गेल हमरा चलैत चलैत। अहाँके गाममे गाड़ी नहि आबैया? गाड़ी आबै छै ने, ओहि दिना नहि गेलियै, नहि बुझलियै। बैठू ने कहै छी। की कहब, ओ हमरो गाममे रास्ता छै बढ़िआँ आबैवला गाड़ी आरके, बुझलियै ने। ओहि दिना नहि गेलियै कथी लए, बहुत दिन भए गेलै ने, 2 वर्ष भए गेलै। यहाँसँ या हम शादी केलियै, फैक्ट्रीमे दुनू गोटा केहन बढ़िआँ काम करै छलियै, लव भए गेलै, दुनू गोटा शादी विवाह केलियै। ओ यहाँ कते दिनसँ कहै छै, चलू यहाँ अपना गाम चलू। उहे। लेकिन तऽ हमर हिम्मत नहि काम करै छलै। गाम जेबै, भैया छै, बाप छै, बुढ़िया तऽ हमर छोटेमे हम जनमलियै, बुझियौ कनिए दिना भेलै, बुढ़िया खतम भए गेल। आ भैया हमर तेहन खराब छै, तते हाड़ राड़ छै जे बाते छोड़ि दियौ। हम डरेसँ नहि जाइके नाम लेलियै, लेकिन करबै की, पैसाके तेहन अभाव भए गेलै, काम फैक्ट्रीए बन्द भए गेलै ने, बुझि की पड़लै जे गर्दनमे छुरा लागि ओ तऽ एबे करे। नहि देखलियै कते प्रॉब्लमो भेलै अपना आरके रहै लए। आब की करै, चलू आब ने घर। कतऽसँ- चारिटा बाते सुनऽ पड़तै। कतऽसँ कनि सुनि कोठा लेब। कतऽसँ कोठा भाड़ा देबै, कतऽ राशन पानी केना चलतै, आंग समांग ककरो भए जेतै, के दवाइ दारू करतै? घर पर फोनो टा नहि कहियो केलियै हम डरसँ। कहलियै चलि जाइ छी, अपन घर छै, गाम समाजमे छै ने, कोनो ने कोनो रास्ता लगा देतै, नहि जरमे राखतै, भीने करतै, दुनू गोटे भीने रहबै। बाबूके राखि लेबै अपना फाँटमे। बाबू हमरे दिसन रहै छै। बाबूके हम बड्ड दुलार छियै, बड्ड हमरासँ प्रेम करैए, बड्ड हमरा माया करै छै हमरासँ बाबू। ताहि दुआरे हिम्मत नहि काम करै छै। आब केना करी, नहि करी, बहुत दिनपर जाइ छियै। चलू ने तऽ। ओतऽ कथी? ओतऽ देखै छियै, वएह घर छै अपन, ओतऽ देखै छियै। ए, ओ टीना ओतऽ वाला? ओतऽ टीन वाला। वएह छियै, लेकिन डर होइ छै हमरा जाइ। चलू ने, कथी के डर होइया? कनि कला रेस्ट करू ने, तब जेबै। होतै से। तब कनि कुछ बेरो खसै छै ने, अखनी दिने छै ने, लोग देखते कहते, हैया रो एलै रो, एलो रम खेलना रो। तऽ आइ ने काल्हि तऽ बुझनाइए छै टोलो समाजो के से रम खेलना बियाह करलकै कहि के। बुझै लए सब बुझै छै, लेकिन यहाँ जे जेबै ने तऽ शहर बाजारके कनिया लाबलकै रो, एना रो ओना। लोग बहुत गाम देहातमे की होइ छै, तते जेहो ने सोहो जोहो ने सोहो चलि आयत अङ्गनामे, आ कोइ हँसैए, कोइ ई करैए, कोइ उ, ए नहि नीक छै, बड्ड सुन्दर छै, शहरी छियै, देहाती नहि, बहुत बात भए जाइ छै। चलू ने, बड रौद लागल। आ देखियौ, बाजार शहरमे रहियै, पहाड़मे रहियै तऽ कतौ रौद लगै छलै, कते जाड़ लगै छलै। देखियौ तऽ हमर ई तराइके जमीन सब कते घाम, कते केहन, चारू तरफ हरियाली हरियाली, कते ओ नीक तऽ लागै। बड नीक लागे, देखू ने कते नीक छै। चल चलू, जाइ छी। लेकिन हे देख तऽ हमरा नहि उठैए ओना माथा, लेकिन करबै तऽ करबै की? कते दिना नुकायल रहबै, कते दिना डरायल रहबै? आब माहौल आब शान्ति भए गेलै तऽ बहुत दिन भए गेलै ने। गरे बाते करतै तऽ दूटा सहि लेबै तऽ की भए जेतै? ओहिसँ छोट नम्बर भए जाइ छै, बड़का बड़के रहै छै, छोटका छोटके रहै छै। एक सबेर कहै छियै छौड़ा, आइ 2 सालसँ कतऽ हेतै, नहि हेतै, न टाका न पैसा। जो फैक्ट्रीमे काम करै छलै, ओहूठामसँ भागि गेल। अपन जनमल रहितै तब ने छौड़ाके धरे गाबितै। एक सबेर रामचंद्राके कहै छियै, रो एक रति हमरा बेटासँ फोन करा दे। एकटा बात नहि बुझै छै। हम जते दाना नहि खाइ छी तते एकदमसँ देह हमर गलल चलि जाइए। ई बैठल रहै छै, बैठल रहै छै आ हरदम छौड़ा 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 करि दे। बेटा पर कते सुरता छै, बेटा पर सुरता राखने यऽ। अपना जे पेट भरै छै तऽ ओना दोसरो पर सुरता रहै छै। बेटा 2 सालसँ देलको टाका कमा कऽ, आ फोन करै छै ओतऽसँ आ कि पैसा तऽ अखनी तली जे छै से बियाह कए लेलियौ भैया, बियाह कए लेलियौ। एहिठिना जे एतै तऽ कहतै, ई बरद हमर छौ, ई बाछी तोहर छियौ। तब देखिए एकरा, तोरो ओही बेटा संगे नहि श्राद्ध कए देलियौ तऽ फेर कहने रहियौ तू बड़ जे तू क्या क्या करऽ लगली। हे रौ, तोरा जे कहै छियौ, की कहै छौ, फटे हिस्सा करै लए आदमी एखन कतऽ मरै छै या जियै छै से एको रत्ती तोरा छौ मनमे विचार भए छी कि ओकर कसाइ छी तू रे? एक रत्ती फोन लगा देबही, हम गप कए लेबै। टका कमी हेतै, हमहूँ चल जेबै। तोरा कहै छौ, 200 टका भाँज लगा कऽ दही कोना सन फैस करै छै, टका चलि जाइ छै, उठा लै छै। तोरा एतेक भारी बुझाइ छौ आ सम्पत्ति फाटै लए तोरा एकदमसँ टह टह मोच पहिरा दै छी छी तऽ तोरा छौ नहि एखन धिया न पुता या गढ़ चाटक कुत्ता हेतौ तब बुझबिही जे धिया पुताके दरेग की होइ छै। की कहबो हम, कोन तू हमरा कपारमे जन्म लए लेले से नहि हम जानि, हे भगवान। बाप रे बाप, धिया पुता, तोही टा तऽ धिया पुता जन्मेली। कापूत जन्म केली कापूत धिया पुता जन्मेलकै धिया पुता आओर लोकके छै धिया पुता कमा कमा बीघाके बीघा कीन लेलकै यऽ घर बना लेलकै मकान बना लेलकै यऽ आ ई गेलै गेलै एक साल ई लफे शूटिंगमे पार आ दोसर साल बियाहे कए लेलकै ओहीमे पार छोड़ अपन अपन दुख अपना भोगतै लोकके की लेतै हँ अरे हँ खा नहि होइ छौ तोरो तोरो चिन्ता लगल छौ खायमे खो ने कापू तऽ भए गेलै कापू धरा ना सुन तऽ कहै छियै की कहै कापू तऽ भए गेलै उ कापूत तऽ भेलै तऽ आँय? की भेलै एहन तीन बापू तऽ रहियै आइ उ एकटा कापू तऽ भए गेलै कम से कम हेरो लाजो या शरमो राखने चारि गोरे मे जाइ छी गोर लागै छिन बाबू नीके रह केकर बेटी छी के छी भए गेल गोर लगै छौ बाबू कम खल्ला रे हँ अरे तू हम तोरा लिए मरि गेल छियै रे हेरो हमरा कोर तोड़ नहि लगल अलगे अलगे मे उतर अलगे मे रह कहियो फोन होइ छौ धर्म तोरा करे के गोर लगै छै, गोर हमरा मोबाइल न फोन हम बुझाइ छियै कुछो पैसा नहि उठै छौ तोरा बुढ़ा पेंशन देखै ला भीतरी पड़ै छलै आँखि आनर भेल जाइ छलै बाप बाप छियै ना ओकरा कहियो दही ना उठा के केना पैसा उठा के केना करी? मोटका के पैसा भूखा मरै छलै कमेना जे रहै 5 साल से भूखा मरै छलै सुपा केना पैसा? सुपा तऽ बेटा रहै देखी देखी हमरा देखी ब्रेंड खराब नहि कर तोरा कह दै छियौ दिन राति तोरे याद में बुझी तऽ हम देखै छियै आइ काल्हि कते दुबरा गेलियै अरे दाना नहि खाइ छलही रे हमरा दाना। कहि दे हम पैसा भेज दैतियै पाँच बड़ा धान बेच लेतियै दे आती तऽ नहि बाबू हेतियो खाली घरे में याद करे छले एकरा सबके की करबै हमरा दुनिया ओकर देखल हाथ जाइ छै हम छै कतौ ओकरा जेबै। बस चलऽ दै छै ओतऽ। एक बेर बजै छियै चढ़िए ले जइया मोटर ठोट लगे की करबै? कनिया छै ओकर हँ, ओकर ओकर शूटिंग फिटिंग देखी तऽ एक तऽ एक साल से लोग नहि बजऽ देलकै टोल पर बड़का भैया छी हैं? एक साल से लोग नहि बजऽ देलकै टोल पर आ बजा देतौ आ आब बजऽ देतै बजा देतौ जींस ने पैंट भेस्ट पिन्हने छै ओहि पर बजऽ एरो देतै उ तऽ बाजार मे रहै कहै छलै छियौ। आब एलै कहि तब फेर ओकरा बाजार चलि लेलक कहि फेर बाजार चलि लेलक कहि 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 तोरे कारण कहि जल्दी कहि, तोहर जल्दी घर मार हम की कहै छौ बाबू की कहै छौ की कहै छौ न ठीक है बला छियौ हमरो आर के तऽ कतौ कमा कऽ खा लेबै कथी करा गेलही ओ तऽ बाप छलै, नहि तऽ बाप कमा के खा लेती तऽ गेलही की करे जो ने जो ने कमा के खा लिअ कतऽ जेतै हमरो के घर छियै ने हमरा कनिया रे कहै छै जे ई फिटिंग शूटिंग मे काम चलता है से कहै ओतऽ फैक्ट्री में काम कर छलियै दुनू गोड़ा के लव भए गेलै बियाह केलियै 2 साल लाज से नहि एलियै कहलियै भैया आर के तामस जो ने लव भए गेलो पुरान भए गेलो रे, आइ काल्हि पीने रहै छै ई सब लोग तू बुझै है छी ने रे तोरा गाम में के सब पीने छै कर। तोरा गाम में के सब आ पीने छै? चकरो जुम्बे न करै छै ए देखियौ। तोरा तऽ तीन तला बिल्डिंग छौ कोनो तोरा कम बिल्डिंग लोग छियै, छौ दस- घर से नहि बहरे तू हमरा तऽ बाबू आब उ जमाना रहलै भैया एना एना किया बजै छै बाबू आब ओतऽ से एलियै तऽ कतऽ साड़ी पिन्ह के आबि दियै एतऽ तऽ पिन्हियो सकै छियै जा ने गोसाई के गोरे लगली है कतऽ कतऽ गोसाई कोन लगल देखा ने रे हँ नहि जेबै बुझै ने, छी? हमरो घर छी की। हमरो गोसाई के फाटल गोर हमर कुछो नहि छौ एमा नहि रहो हम जाबै छियै ताबत तू ए, जो कथा जे लगल रे हँ केहन भेल? चारि गाम में पाँच के जमा कयल खूब बेटी वाला आ फेर जे भागि जेतौ तब की लेबही हम चलि गेलै तऽ चल जाइयो दही ने दुनू कुर धान आज बारतौ जाइयो दुनू कुर गोसाई के गोर लग यौ रे कतऽ जाइ छी फेर ओना देखै छी बाबू कहै छी सुनै छी ने एकदम? तू जो रे आबै छियै हम अंगने तोहूँ जाइ छी अंगने हँ तऽ तोहूँ जब तीनू प्राणी हँ तऽ जोरी हँ जो तो अपन फाट ओकर जे फाट हेतै ने तू चल जो आ ओकर जे फाट दे ओकरा दए दही आ जाइयो तीनू प्राणी जाइयो हँ तोहर तोहर तू से हर जानै छी हम नहि जानै छी नहि, कोनो खेलही बात जे एते नहि दिन से कतऽ से हमर हमर संपत्ति हमरे ने अपना घर नहि एबै तऽ कतऽ जेबै अनका घर जानि कऽ तऽ बाप जे जन्मेने छै तकरा दरेग छै बापे छै दुनियामे कि बेटे छै आओर छै के भाय भैयारी ककरा केकरा भेलै ककरो नहि छै। तब गलत अखनी की सब कहै छलहुँ हेरा ओकरा कुछो धार नहि छियै हम संपत्ति के मालिक अखन सब चीज हमरा नाम से हमे छै। दुनू प्राणी ओने रहिए ओ कुछो है मर जाइए जे जाइए एकरा दुनू को राज भेट जेतो ना भरि दिन एतनो दाना खाइए हम कर भी कर आ देखै छी ने देह केहन। फोन लगा दै छै कतऽ से लगेतो फोन देह देखै छी पला गेल छै देह जे पला गेल छै से ओहिना छै दवाइयो दारू कथी गेल हमर उजला आलू छै। नहि रहल आ या देखी पहिले देखी केना केना करै छौ ये लियो देखी पहिले आलू भए गेलै ओकर रे ये खेत हमर एहिठिना एलो सुर्रै ल कोन सुनले अलहू तरकारी तोहर की जाइ छौ? सुर्रै ल तोहर की नहि जाइ रहऽ छौ? देबो ओकरा बेच एकोटा न बेचऽ देबौ लहास खसा देबौ तोरा हम। देखै छी करै छौ केना केना तऽ तीन बाप प्राणी भेलियै रे आ देखिए हमर जे ई सप्तरी वाली ये उतरि जेतो ने ओहि पर तऽ तऽ एकरा भैया या भाबो कुछ नहि बुझते। बेच लेतौ दारू, महान दारू पिया, एकोटा पैसा एक टिना नहि। उ जे कमै छै एने ओने कए कऽ झिल्ली झाड़ि के हम खा लै छै तहिना खा लेबै, आब नहि चलतै उ। कनिया के सिखा आब अपना से एलियै ओकरा चित भरि कऽ। महीना में 5 दिन या तऽ 95 दिन होते। सब सब घर काटि कऽ तऽ ससुराल में दै छै, हम नहि बुझै छियै। धनिक हमरो से मजबूत भए गेलै, घर भरि देलकै। बियाह मे गेल रहियै तऽ कतौ, हँ जाना धरि के छिटा ने गेलै एखनी आलू बहुत छै बेहन बेहन, लेकिन आब ओहिना बड्ड गेलो, नाश कए देलको संपत्ति हमर। तू कतऽ रही बाबू, तू कतऽ रही, तू के ने देखभाल करै छलियै हम सकै छै दादी केना ठोठो पर चढ़ि हमरो फाट के रक्षा तोरे ने करऽ पड़तौ, तू बाबू ने छी हमर गो। की करबै, जेना तेना दुःख सुख मारि कऽ अपन एकरे लए देह मारि। फैक्ट्री नहि बंद हेतै तऽ हमरा दुनू प्राणी अखनी आबितियै। नहि रौ, तू फोनो नहि करै छलही। फोन करै छलियै ओकरा लग, बतिया लै छलक, कहियै बाबूसँ गप करबै। लए गेलहुँ एक छिट्टा आलू बेच लेतौ, दारू पी लेतौ। बाबूसँ गप करा दे तऽ कहै नहि छौ बाबू, एना आर ओना गारि पढ़ै मुल्कक फोनेमे। कनिया कोने गेलौ? हैया घरमे छै। हँ, ओकरा कही अथी साड़ी पिन्हतै। की केलियै? फीता की केली? फीता ओतऽ साइकिल मे होतै कि ना? ओ फीता नहि, खेत नापे वाला देने रहियो। चल नापि कऽ हटाइए। अलमारी के ऊपर मे छै। हटाइए। तू तऽ 3 ठीना ले, 3 ठीना फाट होइ छै दुनू भैयारी तोहर। 3 ठीना मरलहा बुढ़ियो के देबै। हँ, कोन 3 ठीना? मरलहा कोन ठीना हेतै? 3 ठीना दै छै। 4 ठीन लेबै तोरा बाप, 4 ठीन। कथी छियै? नहि लेबौ, छोड़ि देबौ। जा जा, मनपुर जे से करतै। ये लिए की तोरा भए गेलो, एकदम कसेत भए गेलो, सकेत सकेत भए गेल। यहाँ तऽ तोही का बुझै छौ, ओकर बुझै छौ। मन मन धान चिकना गहूम बेच कऽ दारू उपजा करे के ओकरा दुनू टा के तरुआ तरुआ तोहर तोहर तरुआ करबो हम, तू देख न लही तू हमरा। एही जाड़ा में तऽ तोहूँ पार छी, जे जना छौ से अपन हिसाब बारी कए ले। क्या छै हमर हिसाब? तू अपन ला छौ से बात कहि दे, हमरा नहि कह हिसाब बारी कए ले। ओते बुढ़वा या बुढ़िया हमरे फाट में रहतो। 4 ठीन गेलो कोना? 4 ठीन हिलैत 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 गेलो कोना? गेलो दुआर पर। 1 ठीन हेतो तोहर, 3 ठीन हेतै हमर। ओते नहि बुझै छी। सुन तऽ, हिलैत हिलैत की कहै छी? बियाह में 5 लाख 3 किलो के मुरही एको छाक न जानै छै। बियाह में 5 लाख टको देहतियै, सब चीज व्यवस्था। नहि लेबै टका, बियाह करबै हमरा टका। आब नहि देतै, आब देतै न टका। हम नहि करै छै टका लए कऽ बियाह। फुलही थारी में विवाह खाइ करै छौ, खाइ लेतै तखनी प्रेम विवाह करै छै हम, प्रेम प्रेम विवाह, फुलही लोटा में फुलही थारी में ई पानि। कही जे कहुना हमरे बियाह में देना रहतै, एही में खाइ छै। छोटका भए तोहूँ खाइ छी। से कही ने। तोरा बियाह में पूंजी नहि लगल रहै? फुलही लोटा जखनी एबो तखनी सकेत। झाड़ लगे आलू बेच कऽ आबऽ दे तऽ तोरो के देखा दे। देखा दे तू जो ना, हमर की बिगड़ते तोरा। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।